फोन करै छियै छौड़ाके पैसा तऽ आब छै नहि पैसा सठि गेलै जे लेबरो सबके पैसा दै लए छै मुलका सामान लाबै लए छै आ मिस्त्री कहलकै जे कमतीसँ मैया तऽ पचासो हजारके सामान ला आधा चलि गेल छै छौड़ाके फोन करै छियै हम हेलो हेलो बरे हाँ अरे बौआ बड़ा समस्या भए गेलौ घरमे की भेलै आधा पर घर चलि गेलौ बुझली हाँ जन मिस्त्री सब कहै छै कि जे मैया आब तत्काली पचासो हजारके सामान ला तऽ बना देबौ जल्दिएमे भए जेतौ अखन लॉकडाउनमे कतऽसँ पैसा एतै तऽ केना करबै हम आब पैसा कौड़ी सठि गेलै मिस्त्री सब कहै छै आब पैसा हमरो आरके छै लॉकडाउनमे घरमे मैया नून तेल नहि छै खर्चा धियापुता लए देबही तब ने काम तोरेमे करै छलियौ तब ने देखबा देखी ने ओना जोगार नहि लगतै तऽ हम छेबे करल छियै तब सुन ने एहि 4-5 दिनमे कोनो भी हालतसँ पैसा पठा दे तत्काली 50,000 तऽ भैये से लए ले ने भैया तऽ तोरा डाह सब मरै छौ भैया को सम्हारते घर बनबै छै हैया देखी एने एने देखी ने कते सामान अंगनामे भीजै छौ हैया देखी हैया बाबू ईटा दै छौ सैतै छै सबटा बा आ मिस्त्री साथे ओकरे करऽ पड़ै छै एकटा लेबर आइ कमे आयल रहै पैसा खातिर सामान तामान दैत ना बहरे मे दुसैता देखै छी सब घरके निका घर बनै छलै तऽ कतऽ के राखबै हैया अंगनामे ढेरिया देने छौ सामानके देखै छी झाल ताल हैया देखै छी बाबू जे एते हरान होइ छै तऽ बीमार नहि पड़तौ लेबर के पैसा कतऽ साइन कऽ देबै तऽ दुनू गोरा खटै छियै भैया कही ने क्या देतौ भैया कहै छौ की ओकर बहुरिया हाँ जे नहि खटू भायके सिखा दै छौ कहै छै छोटका लए मरै छै ओ धनिक भए गेल जाइ छै भाय तऽ डाह सब मरै छौ रे आ कहै छी भैयाके कही भैया तऽ मरै छौ तोरा देख कऽ मौगी बिहार के बात छोड़ि देना भैया कही ने भैया करतै की रौ भैया वाला छौड़ा नहि करतौ भैया नहि करतौ नहि करतै भैया कही तू अपने से फोन कए कऽ कही आइ हम राखै छियौ जो राख कही तू अपने से भैया के भैया वाला छौड़ा बाबू के दे फोन बाबू के हम कहै छियै एक बार भैया वाला ए बुढ़वा आ की कहै हैया छै फोन। कामो करैत रहै छै तऽ हैया ले ना फोन हैया ले ना ककर बौआ के छियै हाँ विदेश से कहै छै भैया के कही करतो है हेलो बाबू गोर लागै आ छियौ। निके रह बेटा निके रह कह की समाचार से बढ़िया छै अपन सुना खेला पीला हाँ खेलिए अच्छा काम धाम चलै छ की काम एखन लॉकडाउन में कतऽ चलतै चलै छ खैर कोनो बात न लेकिन इएह कहलियै कनि पैसा पठा देतह तऽ सामान तामान भिड़ै छै घर तऽ बना देतियै ने तऽ तू एते काम किए करै छ तऽ के करतै आ भैया छै ने नहि किया दै छ कहबह तऽ कर देतै की नहि किया दै छै रो बहुत तू बात नहि बुझै छी ओकरा टेढ़ी मुलको छै तऽ कहऽ ने भैयाके भैया कहबो तऽ करबे करतै ने हैया ले फोन दै छियौ की कहतो आदमी कहतै की कहै छौ आ कहै छै भैया के कह भैया के कह थोड़ा जुतमे छै छोड़ा के नीक नीक बात कहै छै ने दऽ, विदेश दऽ, भैया माँ दऽ। बतिया जाइ छै हैया ले जे कहतो से कही वहाँ। हेलो। काम करऽ। ले झगड़ा झाँटी नहि करिहे मिला जुला के रहिह हमरा पर कान कान कर ले ठीक छै राख दै छियौ ककरा ला फोन करै छै छोटका बेटा ला फोन करै छै कथी कहै छै छोटका बेटा के कथी कहबै जे दुख सुख छलै से कहल सोनवा शादी नहीं सार गेल राख नहि छै लेग लगल छै घर में नहि राख छै खम के राख नहि छै टुटला घर में के जरा बेटा रो तू कहानी सुनबै तऽ जेना के बेटा की रखल लेतै हमरा हम तऽ घर दुआर हमरा संग तऽ भिरे नहि देबै हम एकोटा बेसी पूजा सना के सब किछु लए के ई सब राखाओ तऽ मेघ लाल से राखि तऽ टुटला घर में के कोई टुटला घर में कोई टुटला घर में काम के नहि राखऽ देबै हम एहिमे नहि राखऽ देबही कथी राखऽ देबै हम से एहिमे तू नहि राखऽ देबही ना हम नहि राखऽ देबै अपना टुटला घर में राखऽ ई तोहर घर छौ तऽ हमर घर ककर घर जेना छियै जेना गोबरा चोटे ने तना एकरा बापै के जो हे गो बाबू गो बाबू क कथी ल एकरो जो से टुटला घर में राखिया आइ आइ में जे ओकरा भिरबी ने एकोटा हम भिरे नहि देबो सुनै छै की कहै छै की कहै छै कहै छै की ओहि टुटला घर में सामान सब चुप न चुप पहिने फिर से बात कर ओहि घर में हमर छै कहै घर हमर छै हां हमर घर चाहिए ए घर बनबै में देबो। ओकरा से सकबह हाँ? कहियो केना करबै? बौआ के बोला के ओकरा कहबै कौन जे बौआ बात बौआ के अपना बौआ के बात मानते बड़े नटबर तोही कह हम एक बात हम हार मानै छी गोड़ लगै छै आ दुआरि पर से आबै ई सामान सरा ई सही सरा बौरे नटबर। ना राखे गड़कै छै बेटा कतऽ के अरे राखबै के नहि बौरे घर बनतै ओहिमे राखबै ए, ओहिमे देखी तऽ ओइ काना मने राखबै घर बना हम कथी लए काहे खिचिड़ करै छी की ई भेलै? कथी लए हमरा लग मे आबि कऽ बकठाई करै छौ रे अरे की भेलै ढोलो सब आ ओकरा ओकर फोन एला के भाई के फोन आयल सब दुख कहानी सुनबै बेटा हमर बड़ दुख दैय छौ चटकी पुतो बड़ दुख दैय आ कहै छै तऽ की करू कथी कहबै रहबै एकटा गप कहत अखन सामान कहै छै घर मे लए जाइ लए घर मे हेतै राखल कि बने कचरा टुटला घर में सामान सब रखियो जाओ ई हाँ, घर घर हमर में नहि राखल है सामान। छटका के हे गे एना गाय के कलह खाली खाइ मचेली गेलै छोड़ा तऽ के विदेश हेतै में पैसा गे कमबैत हाँ, कमबैत। एना जे बड़ कलह छटका मचबै छी आँय गै, छटका मरै छै हमरा तऽ हम मरबै ने छटका हां मोर रखब तऽ जान से देखै छी देखै छी दूटा देखली के के शुरू भए गेल समझा न दही हम जे कहैत कहैत थाकि गेलियै यऽ लॉकडाउन छै हम करिते छियै अरे की कर नहीं यार हम काम ना हो जा करते छै अब तू कहिया भीड़ ले घर में रे रे ए कहिया सामान भिड़ल के छी रे? मंगा दै छौ फोन पर के मंगा दै छौ जा जा कहै छै छोड़ा के सस्या बुझै छ बाबू छोड़ देबो हम एकरा बोली पर छोड़ देबो रर समझा दैतियै यार टटाल बोली में तू यार तो टटाल समझा ओना बल भद काम कर तोरा बोली पर उ ओना न बजै छै तोरा बोली पर चारिटा जान मिस्त्री आबै छै कि अंगना से दौरी लाल छै चाचा बाद में फदका करबै छै मुँह तोड़ि लेबै। अते नहीं अते ना जाते अते जान मिस्त्री का भीड़ ले बुढ़िया। हे हर समय तोरे नड़पन केना से छै गुजारा अरे एक दिन हम घर में नहीं करियो ना कल तोर जान लेबर भागि जेतौ आ गोटे दिन हम ककर भागि जान लेबर छियै हम तोरा जान लेबर अभी है आबल जाइ छै तऽ कहै छै जल्दी जल्दी अथी करत बाबू हाँ। सुन ला हाँ। हम आइ से छै ना एकरा के तो एकरा बोली पर हमर कनिया ठीक करी हम नहि तू तू तो हर बार में कहै छै हमर कनिया एके तोरा में हम नहि हे रे अरे बाबू नहि। सामान भी देखिन राख दे राख दे अपने राख दे सामान नहीं राख दे छौ मने नहि राख दे सामान के हमरा घर में राख सामान छोटका बहू के आबऽ दही तो दान के खिल्ली तोड़ि देतौ हमरा हमरो ऐसे तोड़ि खिल देतौ तोरा गे। हमरो ऐसे तोरा अरे आबऽ दही। आबऽ दे ना तब देखी हम तऽ आबऽ दे ना तोही ताबे लड़ै ले भिड़ल छी हां हैं